आइ माघी पूर्णिमा के दिन छलै आ से मौगी कहलकै हमरा पाइ दू, हम मेला देखे जायब, आ नहि देलियै से खाना पीना बुझियौ त्यागि देलकै हन आ खाना पीना नहि खेलकै। ई एनो कहीं आदमी भेलै हन मेला देखे खातिर कहीं अन्न पानि त्यागलकै हन? हये हये, देखियौ। बाबू क्यों? देखियौ, ये एना किया कटा नहीं हमरा पर दौड़ रहली हन? आँय, हमही छी अहाँके जे है घरवला, तऽ अहाँके नीक जकाँ जे पूछताछ करै छी का नहि खेबै पीबै तऽ देह हलि जायत। कोई दै छी हमरा लग से भागि जाओ, नहीं तो यहाँ लात लागत नहीं तो ओघरा जा फुटबॉल जी के अंगना में। बुझियौ बुझियौ, जाय जे बात कहै छै तऽ बेचारी के नाजायज बुझाइ है। अब केना एकरा समझाओ से नहीं जाय गे। या केहन खानदान के छा तू मगिया, बसल तोहर ठोर छौ, भात पर आलू के झोर छौ, खाले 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 खाले। केहन खानदान के छा तू मगिया, बसल तोहर ठोर छौ, भात पर आलू के झोर छौ, खाले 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 खाले। भगरे मर्दा बा, मरबो एक ठुनका, मुंह भजत तोहर लाल रे हो, आ मुंह भजत तोहर लाल रे, लाल रे, लाल रे। यहन ठुनका देब हम एके बेर कि ओहि कल्ला के दांत झेर के ओहि कल्ला में चलि जायत। बुझियौ बुझियौ, आँय, एहन कोनो से होतै जे बहू के आदर से खुएतै, आँय, रूसल के मनेतै? आ से देखियौ, हमरे कोई ठुनका से मुंह के लाल कऽ देब। आ जे नहीं हम मेला देख नहीं गेलियो ना, नहीं ने गेलियो हम मेला देख। आइ माघी पूर्णिमा के दिन छले, कोन कनिया बहुरिया नहीं गेले मेला देखे ला? आ से तू हमरा पैसा नहीं देले, बदर खसवा कर फुट्टा तोरा बज्जर खसतो। तोरा की तोरा घर में झोली उड़ियतो। तोरे क्रिया कहै छी, ककरो पाइ नहि रहै, हमरा काम कऽ कऽ जे एलियै हाँ। से ठिकेदरवा पाइ नहि देलकै। अच्छा। आब ताहि दुआरे जे तोरा हम नहि पाइ दऽ पेलियै तऽ दितियौ गे। आइ गे मोहने छी। तो जेहने तोरा ओहने लग छी। पाइ नहि छलौ अखनी ना, देख ली कनी, हम एते मेहनत सँ, हम एते मेहनत सँ नया नया साड़ी पहनली ग, सबटा नया नया चूड़ी पहनली, कान में ग पहनली, मंगलसूत्र पहनली, हर चीज नया नया केली। हमर ही हैंड बैग, हमर हैंड बैग रखले रह गेल, ये हमर चश्मा, ये हमर चश्मा रखले रह गेल। आ से हमरा पैसा नहीं देली। हाँ, से हमरा पैसा नहीं देली, लेकिन जहने जे हमरा पैसा नहीं देलिए ना, तेहने देखै छियै, आइ से नहीं खायब आ नहीं खाय देब। घर में भनसा बंद, बंद भनसा। जा, कहाँ भूखले रह जेबै गे हम? कतऽ भूखले खेबै? रहू चाहे कथू रहू, हमरा ऐसा मतलब नहीं। हाँ, नहीं है मतलब हमरा। हाँ। देख हे, तू जे गोसाइ छै तऽ हमरा जे है बुझी छन छन प्राण बीते लगै जब घर में की होतै की नहि होतै। आ जे माय बाबू रुसि रहतै तऽ हमरा कोनो फरक पड़े वाला नहीं है, ओकरा जे पूछबो नहि करबै दोबारा जे खेलै माय की नहि खेलै। लेकिन तू जे रुसि रहै छै जेना बुझाय दुनिया अन्हार भऽ जाइ तहिना बुझाइत रहैया। अच्छा। हाँ। हाँ, अगर ओतबे ओतबे ख्याल दै, जा ओतबे जा ख्याल जा दै जा तऽ खाना गिरा देतै मौगिया, खाना गिरा देतै। ओतबे ख्याल जे रही तऽ हमरा पैसा देती चुपचाप निकालि कऽ। ई नहि कि कहती मेला देखऽ नहि जो, मेला में जाके कथी करबे, भीड़ होतै, धक्कम धक्का लगतै, छौड़ा सब धक्का मारतौ। ठीके कहै छियौ का। भगो के हम गे, आइ काल्हि के मेला के जे लीला देखबी तऽ तू जाहि आँखि हाथे उंगली कटबी तू, बुझली कि ना बुझली? अहाँ के ओते कहऽ के जरूरत नहि छै, एकेटा हमही छी मौगी, टोला पड़ोसा में नहीं के कनिया मेला बहुरिया। ठेला आइ काल्हि के युग में फैशन भऽ गेलै हन। कोनो आदमी जे है जे कहबी तीरथ या भक्ति कऽ जाइ है से नहि देखै छियै आइ काल्हि के युग में। हमरा ई सब से कोनो फैशन भऽ मतलब गेलै नहीं हन है। मेला ठेला में घूमे के। जेनाहिते हम मेला देखऽ नहीं गेले तऽ नाहिते तऽ घर में हम नाटक लगा के धऽ देब, नाटक लगा के नहीं खायब, नहीं खाय देब, नहीं चैन से जिया देब, इहो याद मान रखब। जाओ हे, मान जाओ हे, गोर लगै छी का। देखियौ हे, तक तक देखियौ, भात पर आलू तकै है का। आँय, आ कोबी के केना के भुजने रहियै करुआ तेल में तहिना है के पड़ल खा। यह आलू उठा के मारब, कपार फोड़ देब अखन तऽ हम से। यह आलू लऽ कऽ टक टक आलू तक, यह आलू लऽ कऽ कपार फोड़ देब हम, आ दुनू आलू के उठा के आँखे ने हुड़ देब, आँखे ने हुड़ देब। देखियौ देखियौ, एना किया? कथी के हल्ला होइ छै रे? आय रे, कथी के हल्ला गुल्ला होइ छौ अंगना में? बाबू, वएह जे है कनिया से मुँहा ठुठी भऽ रहलै हन का, हमरा पर गोसाई है बिगड़ै। के नहीं तो बियाहो करै ला तुल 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 करै छलै, अब बउआ से नहीं पटे हो तोरा? आँय? पटे माघी पूर्णिमा चुप छलै रहो। पता हाँ कहलकै मेला देखे ला पाइ दियौ तऽ रहतै तब ने हम देबै ताहि दुआरे मुँह फूले नहि आ खाय पिए नहि है बुझा कनिया कहथिन तऽ है कोन कनिया बहुरिया नहीं गेलै गे मेला देखे ला माघी पूर्णिमा के आ से हिनकर बेटा से हम पैसा मंगलिए कि दू हमरा जाइ छी सब कोई साथे मेला देखे ला आ से हिनकर बेटा नहीं देलकै तऽ हम की करू हमरा नहीं शौक हम नहीं जाब मेला देखे ला केहन बात करै छी अहाँ आँय अरे मेला देखे नहि जेबै तऽ ओहि ला रुसि रहबै आँय उएह कह से उएह से घर कह झगड़ा करबै अहाँ आ ई सब बुड़बकी वाला काम भेलै ई सब बुड़बकी वाला आ 200-300 रुपया के बात रहे तोरा से मांग के दऽ दितियै लेकिन कहलकै साड़ियो चाही साथ में लछिलकी वाला साड़ी जे जमका गजब के मेला घूमेला बुझा तो हम तो साड़ी रही कैंसिल कर देना हम तो कहलिए यही साड़ी पहन कर चल जेबै आ तब किया ई तो चुप पे रहथिन देख, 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 ई देख। तो चुप पे रहथिन ई नहीं कनिया। कुछो बोलथिन ई नहीं कुछो बेटा के पक्ष लगा उठे अरे हम केकरो पक्ष लऽ के लड़ै लए नहि उठै छी बुझलहुँ कनिया देखियौ दोसर मेला के ठेला कोनो सब दिन आवे छै साल में एक बेर मेला आवे छै आ सेहो हम देखे ला नहीं जिया या कथी गे न बड़ नीक बात हमरा छै ई अपने चिंता है जे पारी नेरा गेलै हन आँय 3 महीना के बच्चा छलै पेट में आ से कोन जे मर्दा मरलक है ओकरा ये लाठी आ से बच्चा नेरा गेलै हन हमरा ओहि दुख से हमरा से तऽ पीड़ा सही भऽ रहल कहै हन। छी कनिया सही कहै छी हमर बौआ केना केना कऽ के हम पारी के हम देखै छलहुँ चारा दै छलहुँ कहलहुँ कि एहिबेर बियात तऽ दूध फूलायत तऽ ओकरा बेच कऽ दूगो पाइ आमदनी आयत घरमे ओहिसँ नून तेल चलत आ से ओ पारी नेरा गेलै बड दुख होइया कनिया बड दुख होइया हमरा बाबा अब तू सुन कनी हमर बात कान खोल कऽ लक्ष्मी भाई छलै 6 छिमी ओकरा अच्छा। छलै 6 छिमी आर तोरा पारी के बच्चा के अथी हो चिंता हो बुझियौ तो जेनाहिते संपत्ति है तऽ एक चिंता मिनट नहि रहतै जेनाहिते हम मेला देखऽ नहीं गेलियौ ना तो तेनाहिते आब जिंदगी भर तोहर बच्चा नहीं होय देबो हम तोहर बच्चा नहीं होय देबो इहो बात याद रखियो कहि देलियो हमरा लग में तोरा कहियो आबऽ नहीं देबो आबऽ नहीं देबो कहियो हम। जा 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 बाबूजी बाबू बाबूजी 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 की भेलनि? आय बाबू बाबूजी की भेलनि का बाबूजी ये दादी लियो ये माय गे ये पानी लाओ ना जल्दी ये बाबू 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 भैंसी भैंसी हमर कहाँ गेल कहाँ गेल देखलियै देखलियै आय भैंसी के सदमा अखन तक ना बाबू के लागल है का अखन तक सदमा लागल है के दुनिया जोगिनिया कऽ देलक से हमरा भैंसी कत नरा गेल नरा गेल सबटा तोरा सबके कारण भऽ रहल हौ सबटा तोरा सबके कारण 6 छिमी वाली छलै भैंसी लक्ष्मीनिया बेचारी हाँ 9 सेर के दूध दै छलै एक साँझ में साँझ भी से मिला के 18 लीटर भऽ जाइ छलै कनिया आ से एहन बात भऽ गेलै एना हर हर खटखट नहि करू अहाँ सब अरे अहाँ सब एहि अंगना मे हर हर खटखट करै छी आ सबटा विष आइया हमरा बखन्ना पर मेला देखऽ नहि गेलियै अरे दोसर के फेर सीखू एतै नहि पोरका देख फेर पोरका मेला एतै जायब अहाँ बुझली अखनी खा लिअ हे नो नो खा लिया नहि खेबै तऽ फेर हमरा दाँती लागि जेतै बाबू आ कहू टंसिन चलि जायब फुलबरिया हम उएह ने टंसिन कहै छी। चलि जायब एक शर्त पे खेबै कोन शर्त पर मानथिन ना अरे बाजू न शर्त अगर पूरा करे वाला खाली एरोप्लेन वाला नहीं बात कर रे अरे एरोप्लेन वाला बात हम नहीं कहबै कोन अच्छा, ठीक कोन है। बात कोन बात कहै छी कहू तऽ आब शिवरात्रि पबनी एतै ना हाँ ओहिमे जे मेला लगतै हाँ तऽ उ जाइ जेथिन ना शिवरात्रि मेला हाँ शिवरात्रि मेला अरे 50 को हमरे से रुपया ल लेब लेकिन चल जाब 50 गो अरे हाँ 5000 लेबै हिनका से हम 5000 जा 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 ए भगवान कोना समझैया एकरा पाँच से हजार नहीं नहि, जाय 500 दऽ देतौ, हटा के ना। नहीं तो ई अगर खा लेते आई तो ठीक है खा ले। मान देव देव हम बाबू हम 500 तू दिया 500 हम देबै 1000 भऽ हाँ तो जेतै ठीक छै तब खाइ छियै बात से मुकरावथिन नहि कोइ नहीं नहीं हम नहीं मुँह करबै देब। नहीं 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 खा खाओ तो जाथिन ना तब खाइ छी ना देखियो दोसर के देखसी कखनो नहीं करबाक चाही बुझलहुँ अरे दोसर एरोप्लेन पर चढ़ते तऽ कहबै हमरो एरोप्लेन पर चढ़े के शौक है तऽ कतऽ से जतबे उएह क्षमता तऽ रहे कहै ओतबे छियै कि मोताबिक देखाउस नहि करल करू उएह मोताबिक काम करी बुझलहुँ भगवान हमरा आलू के तरकारी खा के औकात देने है तऽ पनीर कतऽ से एतै इएह ने आब चुपचाप रहू भूख लागल है, खाइ दू हमरा ओ खा लिअ, नहि बाजत नहि बाजत खा लिअ इएह सकैए खेबा जे के खाइ छी जेना अहाँ। अहाँ सबके लाज होइ है। खेबा के खाइ छी, लेकिन कते तिरपच्छन कऽ के खेलो। आय खाओ। की भेल, की भेल? बाबू जे छोटने में लाज लगै छै घर में। अच्छा, हम एमरे घुमि के रहै छी। घुमि हम जा, नहि घुमि जा, ताकै छी। बस। नहि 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 नहि। जाइ छी घर में खा पी के हाथ धो लेबै, चल। अच्छा। घर ठीक है, ठीक है। घर में ये जता ठीक है। बुझाइ है, मान गेलै, मान गेलै। चलू ने तऽ बाबू, तू उधर रहिए, मुँह घुमेने। आ, ठीक हो, जो। चल चल। जो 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 तू केबाड़ी लगा। हाँ हाँ, लगा लै छियै। श्याम बहु एक जगह रहता से नहीं, तक हर हर खट खट खाली झगड़ा लाए, झगड़ा लड़ाई केने रहता। देखलिए सब्सक्राइबर बाबू, आय अरे बोधै के या तऽ एना बोधियौ आ एना फुसला कऽ ककरो खिया दियौ। आय देखलिए श्याम बहु में कते झगड़ा लड़ाई भेलै, ओहि खातिर रुस्सा फुली भऽ गेलै। आय श्या के बात बहु नहि मोजर करे आ बहु के बात श्या नहि मोजर करे। आब एनाहितो होइके चाहियौ, जेनाहिते हम बेटा पुतोहके समझा कऽ अपना पुतोहके, रूसल पुतोहके मना कऽ खुआ देलहुँ, तेनाहिते अहूँ सब करब, अहूँ सब।